साथ साथ अहाँ सब सोचै छियै स्क्रीन यदि अहाँके स्मार्टफोनके स्क्रीन ऑफ होतै तऽ कोनो भी काम ओहिसँ अहाँ सब नहि कऽ सकै छी। मात्रे अहाँके स्क्रीन मोबाइलके स्क्रीन ऑन होतै तऽ मात्रे अहाँ सब अपना मोबाइलके विभिन्न फंक्शन सब आओर अपना मोबाइलमे वीडियो फिल्म यूट्यूब विभिन्न एप्लीकेशन सबके अहाँ सब चला सकै छी। लेकिन साथी सब आइके एहि वीडियोमे हम अहाँ सबके सिखायब कि केनाके अहाँ सब अपना मोबाइलके स्क्रीन ऑफ राखिके कोनो भी काम एकदम बहुत आसानी तरीकासँ कैमरा ओपन कऽ सकै छी, कोनो भी एप्लीकेशनके ओपन कऽ सकै छी, कोनो भी स्पेसिफिक व्यक्तिके फोन लगा सकै छी आओर जे है से विभिन्न काम सब स्क्रीन ऑफ कऽ के सेहो कऽ सकै छी। तऽ साथ साथ ई सब वीडियोके जानकारी पाबऽके लेल वीडियोके शुरूसँ लऽ के अन्त तक जरूर देखबै। तऽ साथ साथ चलू वीडियोके शुरू कऽ दै छै। लेकिन साथ साथ वीडियो शुरू करैसँ पहिने अहाँ सब मित्र सबमे एकटा अनुरोध छै, अपना मातृभाषाके चैनल छै आओर वीडियो बनाबैमे बहुत समय आओर मेहनत लगलाके कारण हमर मेहनत खेर नहि जाय तऽ वीडियोके लाइक बटन जोरसँ दबा देबै। तऽ साथ साथ चलू वीडियोके शुरू कऽ दै छी। साथ साथ अहाँ सब अपना मोबाइलके स्क्रीन ऑफ राखिके सेहो बहुत किसिमके काम सब कऽ सकै छी। तऽ साथ साथ चलू शुरू कऽ दै छी। लेकिन साथ साथ वीडियोके शुरूसँ लऽ के अन्त तक जरूर देखब, तभी अहाँ वीडियोके फुल इन्फॉर्मेशन पाबि सकै छी। तऽ चलू साथ साथ ओहि सबसँ पहिने अहाँ सबके सेटिंगके ऑप्शनमे जाय पड़तै। अपना मोबाइलके सेटिंगके ऑप्शनमे चलि जायब। एहि लए अहाँ सब देख सकै छी कन्वीनियंस टूलके ऑप्शन हबऽ, जस्ट एहि वलामे टच कऽ देबै। आओर साथ साथ एहिमे अयलाके बादमे गेस्चर एंड मोशनके ऑप्शन देख सकै छी, एहिमे चलि जाउ। आओर एहिमे अयलाके बादमे साथ साथ स्क्रीन ऑफ गेस्चरके ऑप्शनमे चलि जाउ। आओर एहि से अहाँ सब कथी कऽ सकै छी, double tap to wake up screen, ई जे हबऽ एकरा जैसे अहाँ ऑफ कऽ दै छियै तब अहाँ अपन स्क्रीन ऑफ रखै छियै मोबाइलके आ तब डबल टैप करै छियै मोबाइलपर तऽ अहाँके स्क्रीन ऑफ जैसे ऑन नहि होतै। लेकिन एकरा ऑन रखबै तऽ अहाँ सबके स्क्रीन ऑफो रहतै, तब अहाँ सब अपना ऑफ स्क्रीनपर डबल टैप करबै अपना औँलासँ तऽ अहाँके स्क्रीन ऑन भऽ जायत। पहिलका सिस्टम भऽ गेल। दोसरका सिस्टमके बात करबै तऽ अहाँ सब अपना मोबाइलके स्क्रीन ऑफ राखिके जैसे जीरो जीरो जे है से करबै स्क्रीनपर तऽ अहाँ सबके ओपन कैमरा कैमरा जे है से ओपन भऽ जायत। एहि लए देख सकै छी draw V to turn on flash light. यदि अहाँ सब अपना मोबाइल के जे है से अपना मोबाइलमे स्क्रीनपर भी टाइप करै छै ऑफ स्क्रीनपर तऽ अहाँ सबके फ्लैश लाइट जे हबे मोबाइलके ओ जे है से बत्ती बलि जायत। तेनाहिते एलै म्यूजिकल कंट्रोल, अहाँ सब देख सकै छी एकरा जे है से ऑन कऽ के अहाँ सब कथी कऽ सकै छी, अपना म्यूजिकके सेहो कंट्रोल कऽ सकै छी। म्यूजिकके जे है से अहाँ सब नेक्स्ट कऽ सकै छी म्यूजिक आओर जे है से प्ले बैक सेहो कऽ सकै छी। तेनाहिते अहाँ सब एलै नीचाँमे जे है से देख सकै छी एलै गेस्चरके ऑप्शन है, एड गेस्चरके ऑप्शन है। जस्ट एलै एड गेस्चरके ऑप्शनमे जेबै, एनाके एड गेस्चरके ऑप्शनमे जाके एहि विभिन्न किसिमके गेस्चर सब अहाँ सब देख सकै छी। तेनाहिते एलै ड्रॉ यम वाला गेस्चर है, चलो एहिपर हम टच कऽ दै छी। ओहिके बादमे हम कोनो भी एप्लीकेशनके ओपन करला चाहै छी इस ऑफ स्क्रीन पर यम पारिके, तऽ एहि ओपन एन ऐपके ऑप्शनमे टच कऽ देबै। आओर एहिके बादमे एलै कोनो भी एकटा प्ले स्टोर एप्लीकेशनके चलो हम एहि से सिलेक्ट कऽ लै छी। एहि आप देख सकै छी अहाँ सब ड्रॉ यम में लॉन्च प्ले स्टोर। यदि हम अपना मोबाइल के ऑफ स्क्रीन पर यम जे से टाइप करबै, यम जे से ड्रॉ करबै ऑफ स्क्रीन पर, तऽ ओहिमे जे से सिम्पली हमरा मोबाइलमे ऑटोमेटिकली की होतै, प्ले स्टोर एप्लीकेशन ओपन होतै। चलू जैसे अखन तऽ हम कऽ के अहाँ सबके नहि देखाबि सकै छी। यदि हम अपना मोबाइलके स्क्रीन ऑफ करबै तऽ ई हम अभी रिकॉर्ड कऽ रहल छी वीडियो, ई ऑफ भऽ जेतै, ताहि दुआरे अहाँ सबके हम नहि देखाबि सकै छी। अहाँ सब खुदसँ जे छै ट्राइ कऽ सकै छी। तेनाहिते एलै एकरा जे छै डिलीट कऽ सकै छी, ने डिलीट गेस्चर एड गेस्चर पर जाके पुनः अहाँ सब ड्रॉ यम वाला पर टच करू। आओर यदि अनलॉक करऽ ला चाहै छी फोनके तऽ ओहि से अनलॉक सिलेक्ट कऽ सकै छी। कॉल करऽ ला चाहै छी कोनो भी व्यक्तिके तऽ अहाँ सब कॉल सेहो सिलेक्ट कऽ सकै छी। एहि से कोनो भी एकटा व्यक्तिके नाम सिलेक्ट कऽ लू आओर ओहिके बादमे अहाँ सब जे छै भी यम टाइप करबै अहाँ सबके ऑफ स्क्रीन पर तऽ ओहि व्यक्तिके फोन लागि जेतै बहुत आसानी तरीकासँ। तऽ साथ साथ एकदम बहुत दामी ट्रिक है आओर जरूर अहाँ सब जे है से यूज करबै। यदि अहाँ सबके मोबाइलमे ई कन्वीनियंस टूलके ऑप्शन देने हबऽ, ऑफ स्क्रीन स्क्रीन ऑफ गेस्चरके ऑप्शन हबऽ अहाँ सबके मोबाइलमे, तऽ ई सबके ट्राइ कऽ सकै छी। बहुत दामी है, अपना म्यूजिकके सेहो कंट्रोल कऽ सकै छै। आओर अतेक जे है से सिस्टम अहाँ सब यदि अपना मोबाइलमे रखै छी तऽ अहाँ सबके साथी सेहो अचम्म पड़ि जाइ है यदि अहाँ सबके मोबाइलमे ई सब चलबैत देखतै तऽ। तऽ साथ साथ यदि अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लगलै तऽ वीडियोके लाइक शेयर आओर कमेंट जरूर कऽ देबै। यदि चैनलमे नया छियै तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ के साथमे रहल घंटीके आइकन दबा देबै ताकि नया नया वीडियोके नोटिफिकेशन सबसँ पहिले अहाँके मोबाइलमे पहुँचतै। धन्यवाद।